तुरंते चलि अबैत रहे फाइल सब माथा खराब कऽ एगो दै छै। टेंशन खतम नहि भेल, दोसर टेंशन दऽ देलक। ए भैया, अच्छा चलि अला ड्यूटी से? हाँ भाई, चलि एलियै। सुन ना। हाँ। कहलियो केना होलो, कनिया के ठीक भेल? ठीक तऽ है अभी, कनि दिना ठीक होय में तऽ टाइम लगती नहीं। बैंडेज केलको? हाँ, बैंडेज केलकी। कहलकै ने ठीक भऽ जेतै? हाँ, कल के भऽ जेतै, लेकिन ठीक है। कथी कहियो भैया, टेंशन से हमर माथा बुझाय फाटि गेलो। खेत में छाड़ा के धऽ आयल छलियै, तब एनी एलियै हम भात खाइ जे देखी छु समस्या। अच्छा, जे होय के रहे ने से भइए जाइ है, बुझलियै? घटना के कोई नहीं रोकि सकैए। ले भाई, तऽ ले जाइ छौ। एनी आबा ना, तू ओते हेल्प केला, हम ने तोरा हेल्प कर सकै छियौ। हमरा कहाँ कुछ भेलै से तू हेल्प करबे रे? हो भैया, हम तोरा कथी हेल्प करबो? हमरा टेंशन भऽ गेल ने। ताहि दुआरे कहै छी, चल ने पी लै छियै, टेंशन दूर भऽ जेतै। ए उ बात? हाँ। अच्छा, ठीके है। ओना तऽ हमरो ऑफिस में कनि आइ ज्यादे प्रेशर भऽ गेल गा। एना कर ना। हाँ। बैग धऽ कऽ अबै छी। है, चला ना, भौजी नहीं आवा देतो, ओहि दिन लेखा खिसियतो। एमरे से एमरे चला आ पी के आ तब आबि आ न न तऽ जेबा घरे तऽ भौजी रोकि लेतो। भोर में देखनी छौ कते खिसिया के बजै छल। अच्छा, चल। चल। कभी लेट भऽ गेलै ऑफिस हाँ। में। बड्ड लेट भऽ गेलै, अखन तलिक नहि आयल छै। कहीं भुला जरो नहि फेर चलि गेलै। देखी एक बेर ओकर घरमे। सुट्टी मुटकी भोर अंगना में लागल है, झूठे के ओकरा संगे देखास करली हँ आ हाथ टूटि गेल हमरा। अभी हमरा एते दिक्कत होइए ने काम धंधा करे में, से हम ही जानै छी। ओहि ला आरो हाथ टूटल हब तऽ ओ मर्दवा दिन राति हमरा थुरैत रही। एहनो दशा में गलती तऽ हमरे रही हब ने, ओहि ला हमरा मर्दवा मारैत रही। आब भऽ गेली, आब केकरो देखास नहि करबी हम। कहलिए भुला कहाँ हब? ओ नहीं घरे, उम्हरे गेल हब। केन्हर गेलै, कनी साफ साफ कहियौ ना। थोड़ी हमरा कह के जाइ से। दीदी, कथी भेल अहाँके? अहाँके मालूमे ने है तऽ अहाँके कहि के कथी होते? हमरा बुझै छी हम ओकरे संगे गेल होते। कनी आबो ओ घर, तब हम ओकरा देखबै छी। गे माय गे, दीदी कते पिताइल है। आ ई मर्दवा कतऽ चलि गेल भैया के लोग के? हाँ, कनि बैलेंस कर के चल भाई, बैलेंस कर। देखो भैया, तू बड़ी मस्त आदमी छह, बहुत अच्छा। ओ पीला के बाद तू हमर बड़ बड़ाई करैत रहै छै। भैया, कसम से बिन पीरो में तोरा हम मने मने बड़ बड़ाई रही छो करे। केओ करे न करे, लेकिन हम भरपूर रही छो बड़ाई करे। एकटा बात कहियौ भोला? कथी? हम तऽ एहि लऽ के अनठिया आदमी छियौ। हाँ। लेकिन एतने दिन में तोरा हम भाइयो से बढ़ि कऽ मानै छी। कहा भैया, तो हम तोरा भैयो से बढ़ के मानै छियो। मानै छी? हाँ। ठीके है, नहि कोनो बात। चल ने घरे, आब लेटो भऽ रहल है। लेकिन सर, एगो बात, हमर कनिया मूर्ख से बात मिल गेलै की? की भऽ गेलै रे? जेहन है बनिए है ने। ओ भैया, तोरा सब लेखा पढ़ल लिखल कनिया रहितो ने तब ने नीक रहितै, हैं? रे, तोर कनिया मूर्ख है तऽ तोरा तकलीफ कथी के हो? तकलीफ है भैया, तोहर कनिया छौ पढ़ल लिखल, आ हमर कनिया छै मूर्ख चपाट। सार बेटी हरसठो उल्टे काम करी, एकोटा सीधा काम नहीं करी है, ताहि दुआरे कहै छियौ। रे, उल्टो काम करे है तऽ कहै छी तऽ फेर करे हो, बात माने हो ने? हाँ, हमर बात मानी हो। हम पी के गेलियो, मारबो केलियो, कुछो नहीं, बस चुपचाप। तब तऽ ठीक छै भाई। चुपचाप, हाँ। बुझली कि ने? देखी, मूर्खो कनिया हो तोहर ने तऽ आयुर्वेदिक दवाई जे होइ हो तेहने हो। आयुर्वेदिक दवाई जे रहे है, ओकर साइड इफेक्ट नहि रहे है। ए लेकिन पढ़ल लिखल होइ के है ने एलोपैथी, ओ हमर एलोपैथी कनिया है। ए बुझली? तत्काल बड़ निमन लगे है। तत्काल बड़ निमन लागल। राहतो मिले है। ए लेकिन ओकर साइड इफेक्ट भयंकर है भाई, बुझलिए? हे भैया, हम तोहर बात एकोटा नहीं बुझी छियो। एलोपैथिक तो पैथिक हम बुझी छियो। भैया, तू खुशी के बाद दवाइये के रखी छा, हमरा नहीं कही छा तू। अब एकरा केना समझ? बुझला? कते टेंशन है हमरा से रे भाई। आँय? एना करबे? कभी? हमरे कनिया तू लेबे? केहन बात करी छौ, गलत बात। नहीं ई तो सब। तोरा बुझाय पसंद हो हमर कनिया, ताहि दुआरे तोरा एते। हे भैया, गलत बात, भावे होते। तऽ भाभी होतै तऽ चल बुझली आ ज्यादा दिमाग नहीं लगो। हाँ। पीली खेली आ आराम करै छी घरे जाके, बुझली ने? ऐसे बात है। हाँ, चल। चल। कते दुखाइए हाथ कते आगे कोनो विधि तऽ बर्तन के मुजि लेली केहनो कऽ के। आब रहि गेलै भनसा करे के, तऽ जाइ छलै तरकारी चीर लेबै। रानी अंगने में है कि अब पिया पिया करना गोरी पी कैलियो गे, आ तोरो मन छै हमरो मन छै बुझ गेलियो गे, आ जान मारै छै गोली तोहर पतली कमर, ओहि पर गोरे गोरे गाल ते फसल हो के सिंगर जान। ए, छोड़ू ना तो छोटा के टंकी करी हो। ए हमार प्राण प्यारे कैला रुसल छी, कते सुंदर लगी है। आरो बा करेजा छू देलक। झूठ के सुंदर लगे छी, जते पी लेने होबो त तू बड़ाइए करी होबो। हमर हाथ होबो टूटल होबो, केना केना काम कर छी से को बेर कहै छी आय। देखी बात पियल के नहीं है, तू सुंदर छे, तू गलती करी छे ने हम ते द्वारे तोरा मारे छियो, आ नहीं तू गलती करते तेहन सुगा ठोरबाली के हम मारब गे। ए, छोड़ू ना तो छोटा के बड़ाई करी छी, कोन खाना बनावे पड़त हमरा। फांस कहाँ है? फांसू तो धरा गेल है। रुक ना, या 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 फांसू या आरो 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 कतू करे के हा ओने से छिपा दू ना त शिवा तू तोरा बहुते पानि नहीं उठतो, डोल कहाँ डोल? डोल अहाँ आनमी पानी, अहाँ तो अपने तलमलाइ छी, जाय हेबा पानी आनी। खाली तू डोल ला ना, पानि हम आनि देबू ना। डोल नहीं कले पहवा जाओ ना ल लियो। हाँ ते आके ना डोल कले पर एगो बात ए बंजारा वाली, तू हमरा प्यार से नहीं कले पानि लके आबे लागी। पी के जे आबि त झूठक ना टंकी करी हब, जते पानी नहीं भरा जाबे तते प्यार से बोलू ना। जाओ ना कले पहवा डोल ल लेब जाओ ना। देखी तू एहि मुँह से झरे के बजै से हमरा नहीं बढ़िया लगी, एहि मुँह से तू प्यार से कहि दे जे कहबे हम से कह देबो। गे मां ये ये जाओ ना कले पहवा डोल में पानी आई भेल। हमर करेजा जुड़ा गेलो सच्चे में बंजारा वाली। होठवा तोहार जैसे भर के किरनिया। ई मर्दवा जे सठिया गेल हब। साफ दिमाग पढ़ल लिखल भऽ के एकदम गब्बार नहाइत करैत रहै छै एनी टाइम। कते लेट भऽ गेलै अखनी तक एलै करै है नहि करै है। इवनिंग वॉक करै छियै? हाँ हाँ इवनिंग वॉक करै छी। बेसी एक्सरसाइज नहीं करऽ पड़े, पढ़ाई पर ध्यान दियौ, पढ़ाई पर। चुपू अहाँ नहि बाजू, अहाँ तऽ चाहबे नहि करै छी कि हम पढ़ी करी। भाषण करी। कथी भेल अहाँके? नहीं नहीं आबै के इहे टाइम है, आइ अखनी छुट्टी भेलै। लेट भऽ गेलै, कनि भेट गेलै साथी जा साथी कहै छियै ऑफिसमे कनि आइ बेसी काम छलै ताहि दुआरे लेट भऽ गेलै। तऽ आइए अबै छली लेट कि आनो दिन अबै छली लेट? नहीं नहीं पहिले अहाँ हमरा एगो बात कहू, अहाँके साथी मिलल कि ऑफिसमे काम छै? ऑफिसमे बेसी काम छलै आइ ताहि दुआरे लेट भऽ गेलै। अहाँ झूठ बाजि रहल छियै नहि? झूठ के स्मेल हमरा तक आबि रहल छै, बुझलियै कि नहि? आब कथी चलू ना, सॉरी सॉरी। नहीं नहीं अहाँ इहे दुआरे लेट से अबै छी ने जे अपने से कॉफी बना के पीते, अपने से नाश्ता बना के खैते, सब काम अपने से करते, तही खातिर ने। देखियौ तेहन बात नहीं डार्लिंग, बुला के हेल्प केलियै ने तऽ वएह भेट गेलियै तऽ ओ पीबऽ लग गेलै, ओतने बात है और कुछो नहीं। हाँ हाँ सब कुछ अहाँ के नहीं भूलले हबो, बुझलियै? जाउ भूलले ला जे मन होइए ने से करू, बुझलियै? देखियौ आब एलियै कुछो नहि करऽ पड़तै, पढ़ू हम जाइ छी। नहीं पढ़बै हम कुछो नहीं करबै, अहाँके जे मन होइए से करू। अहाँ तऽ चाहबे नहि करै छी हम पढ़ी कहि के। हमर साथी सब जे हमर बैच के छलै ओकरा जॉब भऽ गेलै आ हम जहिने के तेहने जे बियाह करि के ने फँसि गेल छी। सुनू ना आइ तऽ कनि बेसिए उता गेल है। अच्छा खाना बना कऽ जेबै ने बुझलियै तऽ अपने खेबै। आरामे से करी है, बेसी धड़फड़ै है नहीं, बुझले? अच्छा होते। तू भाई अच्छे केला कहै छै हमरा, एक बेजी आर एक्सरसाइज कर ली है। केला बजै छी ओना ये, हमर मजाक नहीं उड़ाओ। मजाक तऽ आब हमरा बुझाइ छै सुधरि गेल। हम अबै छी खेत दिखन छै किया। अच्छा होते। भोला, एगो बात सुनि लू। हाँ भौजी, कहू ने, कथी भेल? हम अहाँके कोनो भौजी तौजी नहि छी, बुझलियै कि नहि? झूठे के रिश्ता नहि जोड़ू। जा, केला खिसिया गेलै भौजी, कथी भेला से? चुपो, अखनी कते शरीफ नहाय तऽ बजैया जेना कुछो करनैये नहि रह। कथी केलियै से हम? नहि नहि, अहाँ अपना तऽ दारू पीबे करै छियै, हमर घरवला के संग करके कैले लऽ जाइ छी? भौजी, हम जाइत रहियै, भैया ओनी से अबी रहे आ वैसे भी वो हमरा मदद केने रहे तऽ मिल गेली, तऽ भैया के कहली से चला नाश्ता पानी कऽ लै छी। ए, दारू पीनाइ होइ है नाश्ता पानी? एकटा बात सुनि लिअ, कथी कहै छी, आइ दिन के बाद अपना संग भैया के नहि लऽ जाय, बुझलियै ने, दारू पीबै के लेल। होते भौजी, नहि कहबै भैया के आब हम। अहाँ मूर्ख चपाट छी, बुझलियै कि नहि? अहाँ खेत खलिहान में जाइ छियै काम करे के लागी, उ नहि जाइ, ऑफिस में जाइ, ओकरा थकान नहि लागल रहे जे उ दारू पीते? भैया कहलकै ऑफिस के प्रेशर है तऽ। ओकरा प्रेशर है, हम बुझै छियै ने प्रेशर है कि नहीं है। झूठे फूसे के बहाना बनबैत रहल सब मिल के, मूर्ख सब। हाँ ये भैया कते बढ़िया है आ कते बढ़िया बोलित रही, एकर घरवाली केना बोली है? एहन बात नहीं है, बुझला ही, काल्हि खुमा दुनू कीड़ी बेसी बेसी पी लेने, ताहि दुआरे कहूँ भैया जाके घरे होती नाटक कऽ देने। आ वैसे भी जेठ भौजाइ है, कनी बाते कहि देलकै तऽ की भऽ गेलै? तू अपन बेसी दिमाग नहि लगवा, जो। केना लगाओ दिमाग? पी लेने रहै छी तऽ झूठा के नौटंकी करते रहै छी आ दुलार करैत रहै छी। कोइ नीक बोली से हमरा दुलार करबे नहि करैत रहै छी। से करिते छियै। सुनू ने, खाना बना लेलियै, से आब हम तैयारो भऽ गेलियै, ऑफिस जाय पड़तै, से चलू ने खा लै छी दुनू गोरा। जाउ ने, खाओ ने तऽ। कहलियै अहूँ नहि छी खेने, चलू ने दुनू कोइ खा लै छी। हम नहि खाइ छी, हमरा नहि छै भूख, कहली नहि। आब छोड़ू ने, बीत गेलै ओ बात, काल्हिके बात लऽ कऽ कैला आब झूठेके ड्रामा करै छी? चलू ने खा लै छी, लेट होतै ने, हमरा बात बुझू ने, चलू ने। एक बेर कहि देली तऽ कहि देली, बुझलियै कि नहि? दिमाग खराब करे हमरा। देखियौ ने, आइ हम एते टेस्टी खाना बनौने छी ने। एक मिनट रुकू, हम लऽ के अयली। अहीं खा लेब, हम नहि खाइ छी। घुसकू कनि, घुसकू ने। हम नहि खेबै, कहली नहि, नहि घुसकबै। देखियौ ने कते बढ़िआँ हाँ खाना जाउ बनल छै। बड़ नीक बनेने छी ने, खा लू आ चलि जाउ ऑफिस। अहाँ नहि खेबै तऽ हम केना खेबै से कहू तऽ? कैले नहि खेबै? आँय, हम नहि दारू पियै छियै तऽ अहाँ केना पियै छियै? भऽ गेलै, आइ दिनसँ नहि पीबै छियै, अहाँ ने। नहि पीबै? हँ, नहि पीबै। हँ, तऽ हम एकेटा शर्त पर खायब, अहाँ आइ दिन के बाद भुल्ला संगे दारू पियै लए नहि जेबै तबे हम खेबै। अरे बाबा, दारू नहि पीबै आ भुल्ला संगे? हँ, नहि जेबै। मूर्ख चपाट संगे अहाँके कथी के संगत हवा? अब पड़ोसी है तऽ ओहि दुआरे। कथी के पड़ोसी? एतऽ अहाँ अपन काम से आयल छी, बुझलियै कि नहि? एतऽ रिश्ता रिलेशन पड़ोसी अड़ोसी नहि जोड़ै लए आयल छियै, बुझलियै कि नहि? अच्छा ठीक है, नहि हम रिश्ता जोड़बै, ठीक है, लिअ खाउ, नहि जेबै ओकरा जरे, भेलै ने? हँ, जा, ओतऽ राखू, चलू ओतऽ। एगो तरकारी ठीक बनल है? ओना तऽ वासना बढ़िआँ अबै छै। जराइते जराइते बनेलियै की? अहाँ पितायल छलियै ने। अहाँ पिताय वाला काम कर दै छियै तऽ नहि पिताउ? भऽ गेलै, नहि करबै ने, भऽ गेलै आब। वएह तऽ बिसरब नहि जे कहलियै। हूँ, अहाँ कहब ने चिन्ता, हमरा लेट भऽ रहल है। जा, खेबो नहि केलियै यऽ, कमे खेलियै, खाउ ने। हम एबे तऽ खा लेब फेरो। होते तऽ ऑफिसमे नाश्ता खा लेब कुछो। हम बेक रहे। हम दै छी। कनि खाना उना पका देना, हम हाथ धो दै छियै, निकलि जायब। हम लाबि दै छी बैग, अहाँ धो। हँ, ताले हम दू कप खाइयो लै छी। लिअ। बुझलियै? खाना बेचे कथी बना देने, बुझलियै? एक बेर आरो खा लेब अहाँ। होते, खा लेब। लिअ। होते, बढ़िआँ से जाउ। बड़ी नीक खाना बनेने, खा लै छी भरि पेट, रातिके भुखले सुति रहू। आ भुखले जे नहि सुतियै तब थोड़ी हमर बात मानितियै। नस्तो लाबऽ गेली तऽ सैटे गेलै। गे गे, नस्तो नहि निकली घर से आय बैला न लायो मुरही ला न खाइ छी ला न। लू ना। लू न गे। गे में कनी नून धऽ देती तो तू घट जीते आय। घर में नहीं नून, ई नून तोरा बाप के फैक्ट्री में से लावा पड़ता है आय से अबू लगे में धरा में। आनि दै छी नहि तऽ ओना केला बजै छी? जय बाजे कहबो तै बाजे जे सामान लाबऽ। नूने लेबही नहि? हाँ, नून हुआ। आनि दै छी। अखरे हम खाओ गारा लाग के मर जाए सर, केहन मूर्ख है बैलाना है लाल गए। रुकू ना ये। दिमाग खराब कर के दे गेला न नूनो गए माथा। कते खा खिला के खखियाइल है, दै छी ने तना नून तना तो ओते चिचियाइ हब। लू नून खाओ। एक त खाना नहीं छे बनेने, ऊपर से नाश्ता खीबी छे आ ते पर से तू घौलाई छे। बौआ गिरगिटिया नाच रहल हौ, सोच ले से बात। अहाँके कहबे करलियै ने से कनी देर रुक जा तऽ हम बना दै छी, तऽ नहि हमरा भूख लागल हब, देबे करू। कनी देरा जे रुकबै तो तोहर बाप जतो काम पर गए कि तोहर नाना आय? तऽ खाउ ने, तऽ केला बजै छी तऽ? खाओ ना। देखी औरी में नून सटबो नहीं करी आई, कनी तेल धर में गए। आइ एक बेर केला नहि कहै छी यै से नून लेब के तेल लेब, खाली बार बार पठबी घरे में हमरा। गे तू यतनो नहीं नहीं बुझी छे कथी के मौगी छे ये, कथी के तू घर नहीं छे गे? आइ दै छी ने ओते केला बजै छी? जो लक्या के जो, मूर्ख आदमी कही के सर दिमाग खराब करके धऽ देलक हमर। लक्या जल्दी से ना गई, माथा फाटि जाए तो बैसते बैसते तब तू अबे। या लू। धर। बाप रे बाप, तभी सब कते फचर फचर करी है, दिमाग खराब को दै हो हमरा भेल। कनियारो धर वैसे कथी होता है? अच्छा रुको, दै छी भेल। कनियारो धर का बुझाई है? लू। हो देखी देखी गे, नून के तो तू समुंदर में दहला देली है। अपने कच्चे छी, यारो धरू यारो धरू। यारो कच्चे यारो कच्चे यारो कच्चे सुन कोनो एक रति दिमाग नहीं, एक रति दिमाग नहीं। बता ससुर नहीं तर मोर के वाला नहीं तर अपने कच्चे कहै छी यारो तेल धर मारो तेल धर, तोरा घर में नहीं रहबो हम। गे जो जो सार बेटे जो मुर्की चपाट जो देखी छी के रखियो तोरा, जो दिमाग खराब करके धऽ देलक। कहै छै किंकारा धरा एक छिपा धऽ देलकी तेल, कतौ तेल खताय गे। सार बेटी गेले कि घूर रे बहिनी बजी है। ए तू तू जाइ छे, रुक, टांगे तोड़ के तोरा हम पठेबो। मोरके वाला नहीं तो कोनो खर्च नहीं हमरा चिंता देत रहे, दिन रात काम धंधा करते रहे छै तैयो हमरा चार चोर के मारित रहे। अब तेना कर जान छी हम। वो निकले सार बेटी देखी बात आई गए ये भला मनसी के काम हो तो रुक जो ना तो हम खून कर दूं गए। ये रुक ना, रुक ना गए। बाप बजा खसवा नहीं है मुंह काट के बोला नहीं तो हमरा जब पीछा पीछा दे जाबे तो लखवा हम। नहीं कुछ करूं गए, रुक ना गए गए सार गए गए। सर बेटी तोरा के जो रुक तो तू केना रुके छी, केना नहीं रुके छी? केला रुकू हम? आइ तू कथि कहै छे से तोरा दिमाग नहीं हो तो छिछेनी वाला केला रुको, टाटे वाला नहीं त मोर के वाला तोरा के तो दिन रात मार खाओ आइ। हम दिन रात मार छी हाय कथि सर बेटी गए गए। केला मारै छी? हाय। केला मारै छी? एक रति दिमाग नहीं है, एक रति दिमाग नहीं एकरा। चप्पल लऽ के मारतै, मूर्ख छै तू, मूर्ख छै। दिमाग के दही कऽ देना, पागल कऽ देत हमरा ई। भेलो कथी, भेलो कथी से मारै छी एना? कथी कहियो भैया, एगो काम ने शुद्ध से करल होय है आ कही छियै तेला बजी कथी किन मार। तऽ मारला से थोड़े होतै कि, ओकरा समझा के कहऽ पड़तै ने रे। केना रोड बाट पर जब मारै छी तऽ लोक देखतौ तऽ तोरे आर के हंसतौ ने। समझेब तऽ समझेबे तऽ हम तुतुर भऽ गेल छी, बुझाइ छै हम पागल भऽ जाए बाप। कते समझाउ का न तू ये। देखू तऽ भैया, जे चीज हमरा फुराय ओ चीज करबे करै छी हम, आ तैयो मर के वाला हमरा सब दिन मारैत रहै अब। ठीके बात तऽ कहै, ओकरा जते फुराइ तते करबे करे आँय। ठीके, एक बेर में नहीं भेलै, दोबारे में तऽ कऽ के तऽ फेरो दै हो ने रौ। दोबारा में नहीं, 10 बेजी में करती, 10 बेजी में। समझे भी बुझे भी तऽ बाद में धीरे धीरे सीख लेतै ने आँय। चल घरे चल, आम नहीं मारबो, चल। हम नहीं जेबी, हम घर या। जा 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 कनिया हम घरे जा। नहीं जेबी, एकरा से दिन रात मार मारबी के कि ना खाए के मन कही बात। करे अब हमरा। आब जिद नहीं दारा, घर वाला घरवाली में मोने होइत रहे झगड़ा, जा घरे आ, तोड़ के दे। एकरा हम नहीं छै पसंद। से बात नहीं है, पसंद के बात नहीं है। देखिए हाँ। तू मूर्ख समझ के ओकरा बेसी हेप ही नहीं, जते हेप बही तते कम बात बुझतो, बुझलै? और बाद बाकी बात तोरा घरे लऽ के जो कनिया के। हाँ। ऑफिस से अबै छै तऽ तोरा हम समझेबै। हेते ला भैया तला, चल चल ना, नहीं मारबो, चल ना। जा छी ने, जा जा जा। चल। छोड़ो, हम अपने जा छी अब। चल।